राहुल मन ही मन आइ तऽ शुक्रवार के दिन अछि और सैलरी भी आबि गेल है, तऽ आरामसँ रातिमे बढ़िआँ खाना खायब और मस्त भऽ कऽ सुति रहब। और काल्हि भोरे तऽ ऑफिसो नहि जेबाक अइ, तऽ कनि बेसी देर तक सुतब। अतेक सोचिते राहुल अपन घर पहुँचला। घरमे चारू तरफ फैलल सामान देख खुदसँ कनि निराश भऽ स्पीकरमे गाना चला कऽ घरक हरेक काम व्यवस्थित ढंगसँ करऽ लगला। पता नहि ई सब काम करिते करिते कखन शुक्रवारसँ शनिवार, शनिवारसँ रविवार और रविवारसँ सोमवार आबि गेलै। सोमवार के भोरे भोरे राहुल खुदसँ कहिते, अबे यार शुक्रवार तऽ अखने एते छलै, पता नहि एतेक जल्दी सोमवार केना आबि गेलै से। कनि आलस के साथ राहुल अपन दिनक शुरुआत केला। सुबह के काम खत्म कऽ गाना गुनगुनाइते दुनिया में आए हो तो काम करो यारो ऑफिस के लेल निकलि गेला। दिल्ली के कालकाजी मेट्रो स्टेशन पर पहुँच बोटेनिकल गार्डन के लेल मैजेंटा लाइन पकड़ि लेला। जहिना राहुल मेट्रो में चढ़ला हुनका एक खूबसूरत लड़की दिखाई देलखिन। राहुल नजर मिलाबऽ से पहिले अपन मूड़ी नीचा झुका लेला और अपन अतीत में जेना कतौ खो गेला। हुनका याद आबऽ लगलनि ओ पल जहिया ओ घंटो घंटो अपन साथी से बात करै छलखिन। ओह कतेक बढ़िया दिन छल ने हमर, जतऽ हम एक दोसरसँ अतेक बढ़िआँसँ बात करै छलहुँ। कि कनिकबा देर बाद हुनका दिमागमे ख्याल एलनि, हम की कऽ रहल छी, हम किया अपन फिजूलक समय बर्बाद कऽ रहल छी। ई सब सोचिते छलाह कि मेट्रो बोटेनिकल गार्डन पहुँच गेलै कि हुनका कानमे आवाज सुनाई देलकनि, यात्रीगण कृपया ध्यान दे, इस मेट्रो की सेवा यहीं तक थी, दिल्ली मेट्रो में सफर करने के लिए धन्यवाद। ई सुनते राहुल एकदमसँ चौंक गेला, जेना बुझू ओ कोनो सपना देख रहल छल। कि एतबेमे गार्ड भैया आबि कऽ हुनकासँ पूछै छथिन, भैया आपको कहाँ जाना है, ये आखिरी मेट्रो स्टेशन है। हरेक दिन आबऽवला राहुल अपन अतीतमे एहि तरहसँ जेना बुझू कतौ हरा गेल छल। फेर ओ मेट्रो से उतरि कऽ नोएडा सेक्टर 16 के लेल ब्लू लाइन के तरफ आगाँ जाय लगला। अपन मूड़ी झुका कऽ खुदसँ मन ही मन सोचैत, आब ककरोसँ प्यार नहि करब। सही में ककरो प्यार कतेक कनाबै छै ने। हरेक दिन के तरह राहुल 8:55 में खड़ा भऽ कऽ मेट्रो के आबऽ के इंतजार करऽ लगला। मेट्रो के इंतजार करते छलाह कि एक खूब सुंदर लड़की, छोट हाइट के मुदा क्यूट, भूरा कलर के बाल छनि हुनकर और नीला आँख, और हाथ में इकिगाई किताब लऽ कऽ ठीक हुनक बगल में आबि कऽ खड़ा भऽ जाइ छथिन। राहुल के दिल एकदमसँ जोर जोरसँ धड़कऽ लागल, ओहिना जेना हुनकर पहिल प्यार में हुनकर दिल धड़कैत रहनि। और ओ लड़की जेना कतौ ओहि भीड़ में कतौ हरा सा गेलखिन। राहुल लड़की के बिसरैत मेट्रो में ठीक गेट के सामने खड़ा भऽ गेला और जहिना मेट्रो कनि आगा बढ़लै तऽ राहुल पीछा पलटि कऽ देखलखिन तऽ ठीक वएह लड़की हुनकर पीछा खड़ा छलखिन और राहुल के दिल फिरसँ धड़कऽ लागल। राहुल अपन कान में ईयरफोन लगा कऽ गाना सुनऽ लगला। किछु सोचि पाबैत कि तब तक में मेट्रो नोएडा सेक्टर 16 पहुँच गेलै और राहुल मेट्रो से नीचा उतरि गेला। और संयोगक बात देखू कि ओ लड़की भी नोएडा सेक्टर 16 ही उतरलखिन और ई सेम कहानी 2 महीना तक चलल। सेम समय, सेम मेट्रो, सेम डिब्बा और ठीक मेट्रो गेटक सामने। अब तऽ एना बुझू जे ओ लड़की भी राहुलसँ बात करऽ चाहै छलखिन। राहुल खुदसँ हरेक दिन वादा करैत छलाह कि आइ हुनक नाम जरूर हुनकासँ पूछि लेब। मुदा जहिना ओ लड़की सामने आबै छलखिन कि राहुल के अपन पुरनका घाव याद आबि जाइ छलनि और अपन पुरनका घाव के याद करिते चुप भऽ जाइ छलाह। ई सेम कहानी के बीतते बहुत दिन बाद राहुल आइ खुदसँ अपने से वादा करै छथि, आइ जे किछु भऽ जाय हुनकासँ हुनक नाम जरूर पूछि लेब। राहुल एकदम खुश भऽ कऽ ऑफिस के लेल घरसँ निकलला। हरेक दिन के तरह राहुल 8:55 में खड़ा भऽ कऽ मेट्रो के इंतजार करऽ लगला। लेकिन राहुल के आइ मेट्रो से ज्यादा इंतजार छल ओहि लड़की के। लेकिन मेट्रो तऽ ठीक 8:55 में आबि गेल, मुदा ओ लड़की अखनो धरि नहि एला। राहुल 8:55 के मेट्रो छोड़ि ओहि लड़की के आबऽ के इंतजार करऽ लगला। 8:55 से 9 और 9 से 9:05, मुदा अखनो धरि ओ लड़की नहि एलखिन। राहुल निराश भऽ कऽ ऑफिस चलि गेला और अगला दिनक इंतजार करऽ लगला। एहि इंतजारके एक सप्ताहसँ ऊपर बीत गेल, मुदा ओ लड़की अखनो धरि नहि एलखिन।